जेनाकि अहाँ सब देख सकै छियै, अखन हम उपस्थित भऽ गेलहुँ विकास भाईजीके एहिजऽ अपन पॉडकास्टके वीडियोके कुछ सवाल लऽ कऽ। तऽ सवाल हमर रहत आओर विकास भाईजीके आंसर रहतै। तऽ विकास भाईजी, सबसँ पहिले अहाँ अपन जानकारी, अपन कामके बारेमे कुछ दर्शकके बताइए। सबसँ पहिले सब दर्शकके हमर प्रणाम। हमर नाम भेल विकास चंद्र झा और विकास जनरल स्टोर भगवानपुरमे हमर प्रतिष्ठान चलैए, जेकि लगभग 35 सालसँ सेवामे अछि। ई प्रतिष्ठान हमर पिताजीके द्वारा चालू कयल गेल अछि और लगभग 35 सालसँ हम जनरल स्टोरके माध्यमसँ लगभग अहाँ सबके सेवामे उपस्थित छी। तऽ हमर सवाल रहती जे कि दोकान चलेनाइ सिर्फ बिजनेस है कि एक जिम्मेदारी? देखियौ, दोकान चलेनाइ एकटा हमर शौकसँ शुरुआत भेल। हम MBA कऽ कऽ एहिठाम एलहुँ और शौकिया तौर पर हम दोकान पर जेनाइ शुरू केलहुँ। शौकसँ शुरुआत भऽ कऽ ओ पेशामे बदलि गेल और पेशा पूरा करैत करैत जे छै से आब एखन जिम्मेदारी पर छी। क्वेश्चन नंबर 2 भऽ गेल जे अहाँके लेल बिजनेसमे पैसा जरूरी छै कि भरोसा? देखियौ, कोनो भी बिजनेसमे, इनफैक्ट बिजनेसे की कोनो भी काजमे छै, सबसँ पहिले भरोसाके जरूरत छै। अगर अहाँ पर अगर ककरो भरोसा छै, तकर बाद जे छै से अहाँ ओहिसँ जे छै से अपन उपार्जन एते मुनाफा जरूर लऽ सकै छी। अगर अहाँ बेसी मुनाफाके देखबै तऽ जे छै से उपार्जनके क्षमता अहाँके खतम भऽ जायत और अहाँ जे छै से धीरे धीरे जे छै से इंक्रीजके बदला डिक्रीज करब, यानी कि नीचाँके तरफ जायब। ताहि दुआरे हमरा हिसाबसँ जे छै से बिजनेसमे जे छै से पहिले कस्टमरके भरोसा, तदुपरांत जे छै से मुनाफा। सवाल नंबर 3 भऽ गेल जे एहि बिजनेसमे अहाँके सबसँ ज्यादा कस्टमरके प्यार मिलल या पैसा? देखियौ, सबसँ पहिले तऽ हम अहाँके बतायब कि कस्टमरके प्यार अपार भेटल, बहुत भेटल और सङ्गहि कस्टमर हमरा पैसो बहुत देलक। एहिमे कोनो दू बात नहि कि कस्टमरके प्यार आ पैसा दुनू हमरा भरपूर भेटल और हम जे छी आइ एतऽ छी, आइ हम कस्टमरके प्यारे के बदौलत छी आ उनके पाइके बदौलत छी। हमर अस्तित्व किछु नहि, एकटा दोकानदारके बनेनहार एकटा कस्टमरे होइ छथिन और दोकानदार अगर अपन व्यवहार नीक रखतै तऽ ओकरा कस्टमर कतहुसँ उठा कऽ कतहु बैसा सकै छथिन। सवाल नंबर 4 भऽ गेल हमर जे दोकान चलेनाइ आसान छै कि नौकरी? देखियौ, ई जे प्रश्न अहाँ पुछलहुँ हेँ, ई वास्तवमे जे छै से बहुत सुन्दर प्रश्न छै। एकरा हम दू तरहसँ अहाँके बाँटऽ चाहब अहाँके कि अगर अहाँ एकरा जे छै से पैशन बना कऽ, यानी कि चाहत बना कऽ करबै तऽ व्यापार बहुत सुन्दर छै, कोनो एहिमे दू मत नहि छै। हँ, लेकिन कतहु जे छै से कोनो भी चीजके दूटा पहलू होइ छै, कतहु नीक तऽ कतहु खरापो होइ छै। व्यापारमे दिक्कत छै, परेशानी छै, इन the sense कि अहाँ जे छै से अपन परिवारके समय नहि दऽ सकै छियै, अहाँके रूटीन कोनो प्रॉपर नहि अछि कि अहाँ जे छै से कखन कतऽ रहबै। तकर बाद जे छै से अहाँ कोनो पर्व त्योहार मनेबै, दीपावली, छठि, होली, जे भी होइ छै, मैक्सिमम पर्व हमर सबके जे छै से दोकाने पर मनैया। हँ, एहिमे एकटा जरूर सुख छै कि अहाँ जे छै से टेंशन फ्री रहै छी, तनाव फ्री रहै छी, इन the sense कि अहाँके जे छै से अगर 10 मिनट लेटो भेल तऽ अहाँसँ केओ हिसाब देनहार नहि छथि, अहाँके केओ जे छै से अहाँके हायरकीमे केओ मैनेजर नहि छथि जे अहाँके फोन कऽ कऽ कहता कि अहाँ कतऽ छी, किया नहि एलहुँ। तऽ दुनू पहलू छै। नौकरियो अपना जगह पर बढ़िआँ छै, मंडे टू फ्राइडे जॉब करू, सैटरडे संडे अपन लाइफ एन्जॉय करू, और बिजनेसो ठीक छै। और बट अगर हमरा हिसाबसँ अहाँ ऑनेस्टली पूछब आइके समयमे तऽ हम नौकरीके प्रेफर करब। सवाल नंबर 5 भऽ गेल कि आइके समयमे कस्टमर उधारी जे लै छै ओ भरोसा लायक छै कि नहि? देखियौ, व्यापार आ उधार एकर अन्योनाश्रय सम्बन्ध रहलैए, लेकिन तदापि की भऽ गेल छै कि अखन लास्टके जे छै से 5-10 सालमे जे उधार नामके चीज छै ओ मार्केटके तहस नहस कऽ देलकैए। चाहे छोट वर्गके मार्केटमे होइ या उच्च वर्गके मार्केटमे होइ, क्रेडिट नामके शब्द खतम छै। अगर अहाँके व्यापारके चलेबाक हुए, बढ़ेबाक हुए तऽ क्रेडिट नामके चीज नहि रहबाक चाही। हम एकर सख्त विरोधी छी और हमर प्रतिष्ठानो जे छै से एकर सख्त विरोधी अछि। और हम सबसँ इएह आग्रह करबनि जे व्यापार चलबै छथि ओ क्रेडिट नामके चीजके उपयोग जतऽ तक कम होइ ततऽ तक करथि। और बस हमर इएह राय रहतनि कि व्यापारमे उधार जे छै से नहि हेबाक चाही। हँ, जतऽ मौका इमरजेंसी कनि मनि छै तऽ ओ अलग बात छै, ओ मददके तौर पर जे छै से कनि काल लए, एक दिन लए, 2 दिन लए, ओ अलग तरीकासँ कयल जाइ छै। लेकिन लऽ लिअ, दऽ दिअ, अहाँ हमरा पाछू दौड़ू, हम अहाँके पाछू दौड़ब, तऽ ई चीज व्यापारमे नहि हेबाक चाही। अगर कोनो व्यक्ति अगर चाहै छै जे हम कोनो बिजनेस करी, तऽ ओहिके बारेमे अहाँ किछु जानकारी दऽ सकै छियै? देखियौ, व्यापारके बारेमे तऽ हम इएह कहबनि आदमीके जे पहिल अपन जीवनमे टारगेट राखी कि अहाँ जे छै से अगर कतहु वेल सेटल्ड अगर जॉब अहाँके भेटैए, तऽ हम तऽ पहिल लोकके प्रेफर्ड इएह करबनि, अहाँ जॉब करू। एटलीस्ट अहाँके सैटरडे संडे या फिर संडे अहाँके अपन परिवारके साथ, अपन बच्चाके साथ घुमै लए भेटत। अहाँ 8 घण्टा या 10 घण्टाके शिफ्ट कऽ कऽ अहाँ फ्री छी, अहाँ नॉर्मल लाइफ अपन वाइफके साथ, अपन बच्चाके साथ, अपन माँ बाप, अपन परिवारके साथ जी सकै छी। व्यापारमे अगर अहाँके ऑप्शन नहि भेट रहल अछि तखन आउ, या नहि तऽ व्यापारमे आयब तऽ नीक पूँजी, नीक जगह, नीक लोकेशन चुनि कऽ आउ, जाहिसँ कि अहूँके बढ़ैमे मदद भेटत आओर अहाँ सङ्गे कस्टमरो सब जुड़ता। तऽ हमर पॉडकास्टके वीडियो एतऽ तक समाप्त भऽ गेल। हमर 6 सवालके जवाब मिल गेल। अगर अहाँ सबके ई वीडियो बढ़िआँ लगल हुए हमर आ भाइजीके, तऽ शेयर जरूर करब, कमेंट कऽ के बतायब कोन तरहके वीडियो चाही अहाँ सबके।